नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। जिला निर्वाचन कार्यालय महोत्तरी फोटो सहित के मतदाता नामावली में नाम दर्ता कराबा के काज आइ से कयलक शुरू। आब बनवला संविधान मधेसी जनता के अधिकार सम्पन्न बनावला संविधान हेतै, सूचना तथा संचार मंत्री यादव के दावी। लोकतांत्रिक गणतंत्र के संस्थागत कयल गेल त देश आगू बढ़त, राष्ट्रपति यादव के विश्वास। उप समिति संविधानक अंतर्वस्तु में रहल विवाद निष्कर्ष लगाबऽ 5 दिन के समय थप। आब विश्व बैंक के अध्यक्ष में कोरियन देशक अमेरिकी स्वास्थ्य विशेषज्ञ। जिला निर्वाचन कार्यालय महोत्तरी फोटो सहित के मतदाता नामावली में नाम दर्ता कराबऽ के काज शुरू कयलक अछि। जिला के 76टा गाविस आ एकटा नगरपालिका में मतदाता नामावली काज शुरू कयल गेल जिला निर्वाचन कार्यालय के प्रमुख पिंकी राय जानकारी देली अछि। एहि कार्य के लेल 89टा सहायक दर्ता अधिकारी, 13 गोटे दर्ता कर्मचारी, 13 गोटे सहायक कर्मचारी, 178 गोटे सुरक्षाकर्मी आ 89 गोटे कार्यालय सहयोगी परिचालन कयल गेल प्रमुख राय बतौली अछि। एहि सँ पहिने संचालन कयल गेल नाम दर्ता काज में संकलन कयने नामावली के गाविस सब में नामावली प्रकाशन क ओहि नामावली संकलन में रहल त्रुटि सब ठीक करऽ के आ नाम छूटल सबके नाम दर्ता कयल जायत बताओल गेल अछि। एहि सँ पहिने महोत्तरी में 2063 साल में 3,94,473 गोटे मतदाता संख्या रहल छल त एखन धरि फोटो सहित के मतदाता नामावली में 2,36,542 गोटे दर्ता करौने जनाओल गेल अछि। सूचना तथा संचार मंत्री राजकिशोर यादव आब बनवला संविधान मधेसी जनता के अधिकार सम्पन्न बनावला संविधान हेतै के दावी कयलनि अछि। सर्वपक्षीय जनपक्षीय नेपाली जनता के भावना अनुसारक संविधान के विकल्प नहि रहल कहैत सम्पूर्ण समुदाय भावना के समेट क संघीय संरचना के निर्माण होबय जा रहल यादव बतौने छलथि। मंत्री यादवक सम्मान में प्रेस क्लब ऑफ जनकपुर द्वारा आइ जनकपुर में आयोजित सम्मान कार्यक्रम में बजैत ओ एहन बात बतौने छथि। मधेसी, दलित, आदिवासी, महिला सहित के अधिकार सुनिश्चित करवला संविधान के कोनो औचित्य नहि छैक उल्लेख करैत सम्पूर्ण समुदाय के हक अधिकार के समेट क नव संविधान जारी हेतै यादव विश्वास व्यक्त कयने छलथि। यथास्थितिवादी आ परिवर्तनकारी सोच बीचक लड़ाई के कारणे संघीयता विवादित बनल अछि हुनक कहब छलनि। यथास्थितिवादी सोच रखनिहार किछु दल आ व्यक्ति एखनो संघीयता नहि चाहि रहल अछि कहैत समय सापेक्ष नहि चलयवला समाप्त भऽ जेतै हुनक चेतावनी छलनि। श्रमजीवी पत्रकारक हक हितक सम्बन्ध में विस्तृत विमर्श चलि रहल अछि जानकारी दैत एहि संदर्भ में अविलम्ब नयाँ कार्य योजना आबि रहल मंत्री यादव के दावा छलनि। संचार माध्यम के उपलब्ध कराओल जायवला सरकारी विज्ञापन के स्थानीयकरण करबा लेल मंत्रालय के सचिव तथा उप सचिव सबके निर्देशन दऽ देल गेल अछि यादव जानकारी देने छलथि। प्रेस क्लबक अध्यक्ष हिमांशु चौधरी के अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम में वरिष्ठ पत्रकार राजेश्वर नेपाली, पत्रकार महासंघ धुनसाक सभापति रामआशिष यादव सहितक व्यक्ति सम्बोधन कयने छलखिन। नेपाली कांग्रेसक भारतीय संगठन नेपाल तरुण दलक धुनसाक अध्यक्ष प्रफुल्ल राज घिमिरे जिला अध्यक्ष पद से आइ राजीनामा देने अछि। नेपाली कांग्रेस प्रजातांत्रिक के गठन के बाद एखन धरि घिमिरे तरुण दल धुनसाक अध्यक्ष पद में रहि क काज करैत आयल छलथि। घिमिरे अपन राजीनामा आइ नेपाल तरुण दलक केन्द्रीय समिति के बुझौने छथि। पार्टी के संगठनिक काज के अधिक समय देबाक आवश्यकता के महसूस करैत पद से राजीनामा देने महासमिति सदस्य घिमिरे बतौने छलथि। एहि सँ पहिने तरुण दलक केन्द्रीय सदस्य रहि चुकल घिमिरे के नवगठित कार्य समिति में चयन नहि कयल गेल छनि। रथट के बरियारपुर इनरवा टोलक वासी सब 3 लाख रुपया घूस लऽ कऽ सरुआ हाजिर करबौने कहैत विद्यालय में तालाबंदी कयलक अछि। विद्यालय व्यवस्थापन समिति अभिभावक सब सामूहिक रूप में श्री प्राथमिक विद्यालय इनरवा के प्रधानाध्यापक राजेन्द्र प्रसाद यादव 3 लाख रुपया लऽ कऽ मनमानी ढंग से एकटा शिक्षक सरुआ हाजिर करौने स्थानीयवासी सबके आरोप छनि। स्थानीयवासी चैत 25 गते से सरुआ हाजिर बदर करऽ के मांग केने अछि। ओ सब आइ जिला प्रशासन कार्यालय रथट के गौर में सरुआ बदर करऽ के सामूहिक उजरी सेहो देने अछि। सर्लाहीक हरिवन स्थित इलाका प्रशासन कार्यालय में आब सँ सम्पूर्ण कामकाज सहज रूप में संचालन हैत बताओल गेल अछि। 2 महीना से इलाका प्रशासन प्रमुख विहीन रहल हरिवन स्थित इलाका प्रशासन कार्यालय में सुदीप कुमार कर्ण काल्हि सँ कार्यालय प्रमुख के रूप में जिम्मेवारी ग्रहण करता बुझबा में आयल अछि। कार्यालय प्रमुख नहि भेला सँ पासपोर्ट के सिफारिश तथा नागरिकता सब लेबऽ में नागरिक के समस्या भेल बताओल गेल अछि। कार्यालय प्रमुख नहि भेला कारणे नागरिक सब बुझौने कागजात सब में सप्ताह में एक दिन मलंगवा स्थित जिला प्रशासन कार्यालय सँ सहायक प्रमुख जिला अधिकारी सुन्दर राज आर्याल आबि कऽ सही करैत छलाह। राष्ट्रपति डाक्टर रामरण यादव लोकतांत्रिक गणतंत्र के संस्थागत कयल गेल त मात्र देश आगू बढ़त बतौने छथि। शान्ति प्रक्रिया के मुख्य काज सेना समायोजन कार्य में दल सब सहमति भ चुकला सँ लोकतांत्रिक गणतंत्र के संस्थागत कयल गेल त देश आगू बढ़त हुनक कहब छलनि। शहीद शुक्रराज माध्यमिक विद्यालय के स्वर्ण महोत्सव के अवसर में आइ काठमांडू में आयोजित कार्यक्रम में यादव शिक्षा स्वास्थ्य सहितक विषय के व्यवस्थित करैत आगू बढ़ के समय आबि गेल धारणा व्यक्त कयने छलथि। ओ गुणस्तरीय शिक्षा वर्तमान आवश्यकता रहल टिप्पणी कयने छलथि। कार्यक्रम में शिक्षा मंत्री दीनानाथ शर्मा कहलनि जे वर्तमान शिक्षा नीति के पुनर्संरचना करऽ के धारणा रखलक अछि। देश के बेरोजगारी के समस्या न्यूनीकरण कर तथा योग्य जनशक्ति उत्पादन करऽ के समेत शिक्षा नीति के पुनर्संरचना आवश्यक रहल हुनक कहब छलनि। एहि बीच संवैधानिक विवाद समाधान उपसमिति संविधानक अंतर्वस्तु में रहल विवाद निष्कर्ष लगाबऽ के 5 दिन के समय थप केने अछि। समितिक निर्णय अनुसार आब दल सब आबऽवाला 11 गते धरि में संविधान निर्माण में देखल गेल विवाद समाधान करत। 5 दिन में समेत सहमति नहि भेल त प्रक्रिया में जाकऽ विवाद निष्कर्ष में पहुंचायल जात नेता सब जानकारी देने अछि। एहिसँ पहिने भोर बैसल विवाद समाधान उपसमिति के बैसार सँ विवाद समाधानक लेल 5 दिन समय मांग करऽ के निर्णय कयल गेल अछि। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला कहलनि जे कांग्रेस नेतृत्वक राष्ट्रिय समिति के सरकार निर्धारित तिथि में संविधान घोषणा करतैक। दिक्तेल में आइ पत्रकार सब संग बातचीत करैत कांग्रेस संसद दलक नेता रामचंद्र पौडेल सरकार नेतृत्वकर्ता सभापति कोइराला बतौने छलथि। जेठ 14 गते संविधान जारी करऽ के विकल्प नहि रहलाक कारणे जल्दीए शान्ति प्रक्रिया के विवादित विषय में ठोस सहमति हेतै हुनक कहब छलनि। हाथीवन में सम्पन्न बैसार में शान्ति प्रक्रिया के विवादित विषय में गंभीर विमर्श भेलैक आ संविधानक विवादित विषय में सहमति के आधार तय भऽ रहलाक कारणे जल्दीए सहमति हेतै कोइराला के कहब छलनि। माओवादी के नेतृत्व में राष्ट्रिय सहमति के सरकार नहि बनि सकैत अछि कहैत एमाले आ मधेशवादी दल सेहो कांग्रेसक नेतृत्व में राष्ट्रिय सहमति के सरकार बनाबऽ लेल दबाव दऽ रहल कोइराला के कहब छलनि। एकीकृत नेकपा माओवादी जनता में भ्रामक आश्वासन देलाक कारणे राज्य पुनर्संरचना सहितक विषय में समस्या देखल गेल कोइराला के आरोप छलनि। सप्तरी में आइ बराती लऽ कऽ जा रहल मिनी ट्रक दुर्घटना भेला सँ 13 गोटे व्यक्ति घायल भेला अछि। सप्तरीक मलेठ 300 बराती लऽ कऽ भगवानपुर दिस जा रहल को 1 ख 3543 नंबर के मिनी ट्रक दुर्घटना भेला सँ फलसेट 7 स्थित सड़क में दुर्घटना भेला सँ 23 गोटे घायल भेल पुलिस जनौलक अछि। विवाह सम्पन्न कऽ कऽ घर आबऽ के क्रम में तीव्र गति में रहलाक कारणे अनियंत्रित भऽ कऽ सड़क सँ नीचा खसला सँ फलसेट 7 स्थित छलही पोखरि में उल्टल एकटा घायल बतौलक अछि। घायल मध्ये भगवतपुर 9 के ध्रुव कुमार मंडल आ बिसहरिया 5 के टोकनारायण यादव के अवस्था चिंताजनक रहल बताओल गेल अछि। मिनी ट्रक दुर्घटना भेला सँ ओहि गाम के वार्ड नंबर 9 के चालक विजय मंडल फरार भेल पुलिस जनौलक अछि। भारतीय गृहमंत्री पी चिदम्बरम कहलनि जे नेपालक भूमि प्रयोग क आतंकवादी भारत प्रवेश करैत छैक। नेपाल आतंकवादी के लेल नया मार्ग के रूप में विकसित भेल गृहमंत्री चिदम्बरम के दावी छलनि। भारतीय मुख्यमंत्री सभक राष्ट्रीय सम्मेलन के राजधानी दिल्ली में संबोधन करैत नेपाल आ भारत बीचक खुला सीमाना सँ हरेक सप्ताह आतंकवादी सब भारत प्रवेश क रहल चिदम्बरम के दावा कयने भारतीय अखबार टाइम्स ऑफ इंडिया जनौलक अछि। बांग्लादेश आ नेपाल संगक सीमा क्षेत्र सुरक्षा के हिसाब सँ जोखिमपूर्ण रहल हुनक कहब छलनि। सम्मेलन में बजैत उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री अखिलेश यादव नेपाल भारत सीमा क्षेत्र में केंद्र सरकारक तरफ सँ विशेष सुरक्षा निगरानी वृद्धि करबा पर जोर देने छलखिन। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल निर्धारित समय में संविधान बनबा पर अस्वस्थ रहबा लेल आग्रह कयने छथि। संविधानक विवादित विषय सभक विषय में दल सब बीच विमर्श चलि रहल आ किछुए दिन में सहमति भऽ जेतै खनाल के दावा छलनि। विगत 2 दिन धरि राजधानी के हाथीवन में तीनू पैघ दल आ मधेसी मोर्चाक शीर्ष नेता बीचक बैसार में राज्य पुनर्संरचना, शासकीय स्वरूप, न्याय प्रणाली सहितक विषय के विमर्श सहमति के नजीक पहुंचल खनाल बतौने छथि। शान्ति आ संविधान के लेल शुरू कयने विशेष टेलीफोन वार्ता में आइ जाजरकोटवासी सँ बातचीत करि खनाल एहन बात बतौने छथि। संस्कृति संविधान सभा संसदीय व्यवस्था तथा संहिता मामिला मंत्री गोपाल किराती जातीय पहिचान सहितक स्वायत्त राज्य विरूद्ध सहमति कयल गेल त प्रमुख दलक नेता सबके देश भीतर पैर राखऽ के जमीन सेहो नहि भेटतैक चेतावनी देने अछि। अपन पार्टीक अध्यक्ष प्रचण्ड, कांग्रेस सभापति सुशील कोइराला, एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल नामे लऽ कऽ जातीयता पहिचान सहित के स्वायत्त राज्य के विकल्प खोजल गेल त नेता सबके लेल भूमि नहि बाँकी रहि जेतैक मंत्री किराती चेतावनी देने छलथि। राजधानी में एकटा कार्यक्रम में बजैत जातीय पहिचान सहित के संहिता में देश नै गेल त जेठ 14 पश्चात देश में जनता विद्रोह करते किराती दावा केने छलथि। कम से कम 11 टा राज्य गठन करबा पर जोर देत एहिसँ कम राज्य कोनो हालत में स्वीकार नहि हेतै हुनक कहब छलनि। प्रधानमन्त्री डाक्टर बाबूराम भट्टराई देश में राजनीतिक आन्दोलन गति लेला बादो सांस्कृतिक आन्दोलन एखनो गति लेवा नहि सकल बतौने छथि। पारिजातक 18 स्मृति दिवस के अवसर पर आई काठमांडू में भेल कार्यक्रम में वो आब आबऽ वाला दिन सब में सांस्कृतिक आन्दोलन के अगाडि बढ़ानाइ आवश्यक रहल जोर देने छलथि। केन्द्रक अध्यक्ष लक्ष्मी माली पारिजात नेपाली साहित्य में देने योगदान के एखनो उच्च स्थान प्रदान कर नहि सकल में चिन्ता व्यक्त करैत स्रष्टा के देश के पर्याप्त सम्मान प्रदान करऽ पड़त बतौने छलथि। केन्द्रक सदस्य स्नेह श्यामी साहित्यकार सम्मान में सरकार व्यवस्था भेल प्रति प्रधानमंत्री के ध्यान आकर्षण करबैत संस्कृति परिवर्तनक लेल प्रभावकारी कदम उठाबऽ आग्रह केने छली। आब एकटा अन्तर्राष्ट्रिय प्रसंग। कोरियन देश के अमेरिकी स्वास्थ्य विशेषज्ञ जिम योंग किम विश्व बैंक के नयाँ अध्यक्ष में चयन भेला अछि। विश्व बैंक के निर्देशक मंडल अमेरिकाक दिस सँ प्रस्तावित जिम के नयाँ अध्यक्ष में चयन केलक अछि। अध्यक्ष के चुनावी दौड़ में जिम संग नाइजेरिया के अर्थमंत्री एनगोजी ओकोन्जो इवेला आ कोलम्बियाक जोसे एन्टोनिया ओक्याम्पो रहल छथि। मुदा अंतिम चरण में पहुंचलाक बाद ओक्याम्पो एक्जोनिया के समर्थन करैत नाम फिर्ता लेने छलथि। एंगोजोनिया के विकासोन्मुख राष्ट्र के समर्थन रहलाक बादो बैंक के मतदान प्रक्रिया में यूरोप अमेरिका के मत के अनुपात बेसी भेलाक बाद अमेरिकी समर्थन के मत जिम विजयी भेल छथि। विश्व बैंक जिम आ हुनका प्रतिद्वंदी कतेक मत लौने खुलासा नहि भेल अछि। वर्तमान अध्यक्ष रोबर्ट अंजोलिया के कार्यकाल आब जून में सम्पन्न भेलाक बाद नवनिर्वाचित अध्यक्ष जिम 5 वर्ष के लेल कार्यभार ग्रहण करता बताओल गेल अछि। 52 वर्षीय जिम एचआईवी एड्स के इलाज तथा विकासशील देश में क्षय रोग के प्रभाव कम करबाक लेल सक्रिय रहल बीबीसी जनौलक अछि। आब तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 32 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। जिल्ला निर्वाचन कार्यालय महोत्तरी फोटो सहित के मतदाता नामावली के नाम दर्ता काज केलक शुरू। आब बनवाला संविधान मधेसी जनता के अधिकार सम्पन्न बनवाला संविधान हेतै सूचना तथा संचार मंत्री यादव के दावी। लोकतांत्रिक गणतंत्र के संस्थागत कयल गेल तऽ देश आगू बढ़त राष्ट्रपति यादव के विश्वास। उपसमितिक संविधानक अंतर्वस्तु में रहल विवाद निष्कर्ष लगाव 5 दिन के समय थप। आ विश्व बैंक के अध्यक्ष में कोरिया देशक अमेरिकी स्वास्थ्य विशेषज्ञ। संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्ष सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबेटा करब। ताधरि सुनते रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभ राति।